राजा हरिश्चन्द्रके पुत्र सन्तान नहि होइत रहै। कहलखिन गुरुके जे हमरा एतेक धन बीत सम्पत्ति यऽ, पुत्र जे नहि यऽ से हमरा लोक निपुत्र कहैए, से हमरा एकटा पुत्र दिअ। कहलखिन पुत्रके वास्ते अहाँके नरमेध यज्ञ करऽ पड़त तखने पुत्र हैत। पुत्रके वास्ते अहाँ नरमेध यज्ञ जहन करबै तखने अहाँके पुत्र हेतै। ओहि नरमेध यज्ञके मतलब भेलै जे आदमीके मारि कऽ ओही शोणितसँ हवनमे पड़ितै। एक आदमी बच्चाके लए कऽ ओहि जमानामे गरीब जे रहै तऽ ओ बच्चाके लए कऽ जाइ रस्सी हाथमे बान्हि कऽ बिक्री करै लए। आदमीके तऽ जरूरी रहनि हरिश्चन्द्रके। हरिश्चन्द्र बच्चाके खरीद लेलखिन जे एहि बच्चाके हम नरमेध यज्ञमे मारिके हवन करायब, जे हमर नरमेध यज्ञ सिद्ध हैत तऽ हमरा सन्तान हैत। विश्वामित्र जी कतहुसँ एलखिन, ओ बच्चा देखि कऽ हँसऽ लगलै आ फेर बच्चा कानऽ लगलै। विश्वामित्र जी कहलकै जे की भेल बच्चा, अहाँ हँसलहुँ हँ तुरत आ कानै छी? तऽ बाबा हमरे खरीद केलकै, हमर बाप माय गरीब छलै, से हमरे मारि कऽ नरवेद यज्ञ करथिन हरिश्चन्द्र, तैँ हमरा अहाँके देख कऽ हँसियो लागल आ कानबो केलहुँ ओही दुआरे जे हम कोनो रहब एहि दुनिआँमे। विश्वामित्र जी हरिश्चन्द्रके बजेलखिन आओर कहलखिन अहाँके जे बीमारी छै से हम छोड़ा देब, एहि बच्चाके अहाँ नरवेद यज्ञ नहि करियौ, नहि मारियौ। विश्वामित्र जीके वचनसँ हरिश्चन्द्र सन्तुष्ट भए गेलखिन। हरिश्चन्द्र सन्तुष्ट भए गेलखिन, बच्चाके छोड़ि देलखिन। तकर बाद दौड़ दौड़ कऽ जाथिन विश्वामित्र जी जे आब नरमेध यज्ञ अहाँ करू। तऽ नरमेध यज्ञ तऽ ओ करथिन नहि, कहलखिन बच्चाके मूड़न करै छी तकर बाद करब। मुड़नो कए लेलखिन, नहि केलखिन। तकर बाद कहलखिन बच्चाके उपनयन करै छी तहन करब, तखनो नहि केलखिन। फेर तेसरा बेर एलखिन जे कि हरिश्चन्द्र नहि करब यज्ञ, ओहिपर ओ यज्ञ फेर करैसँ इनकार गेलखिन। हुनका श्राप देलखिन गुरु जे अहाँ हमरा कहि कऽ नरमेध यज्ञ करब तहन अहाँके सन्तान भेल आ ठकै छी, अहाँ नहि केलहुँ, अहाँके आइसँ पाण्डुरोग भए जायत, अहाँ बेचैन रहब, ने राति सुतब ने दिन सुतब, कखनो अहाँके चैनियत नहि रहत। श्राप जे दए देलखिन हरिश्चन्द्रके तऽ हरिश्चन्द्र तुरत वशिष्ठ जीके बजेलखिन, कहलखिन जे नहि आब तऽ ई पुत्र लए कऽ हम की करबै, हम तऽ बेचैनियत छी, ताहि दुआरे नरमेध यज्ञ तऽ हमरा केनाइ यए। यज्ञ जखन शुरू भेलै ओहि यज्ञमे वशिष्ठ जी आचार्य बनलखिन आओर नरमेध यज्ञ शुरू भेलै। ओ यज्ञ तऽ नरमेधवला छोड़िए देलखिन, बार बच्चाके तऽ विश्वामित्र ततेक ओहीठाम बचेलखिन। कहलखिन दोसर यज्ञ कराबै छी, ओही यज्ञमे वशिष्ठ जी आचार्य बनलखिन आओर सोनाके जनउ, सोनाके खराम, पीताम्बरी धोती सब पाँचो टूक हुनका वस्त्र हरिश्चन्द्र दान देलकै। यज्ञ जहन भए गेलै तकर बाद रातिमे इन्द्रासनमे सब देवता पहुँचलखिन तऽ विश्वमित्र जी ओतहि रहथिन, वशिष्ठो पहुँचलखिन। सब जे देखलकनि तऽ कहलखिन वशिष्ठ जी आइ बहुत आभूषण देखै छी अपनेके, कतऽ ई सोनाके जनउ भेलै हँ, खराम भेलै हँ? कहलखिन जे मर्त भुवनमे सत्यवादी हरिश्चन्द्र छथिन, वएह यज्ञ केलखिन, जाहि यज्ञमे ई सब चीज हमरा भेटल। महासत्यवादी छथिन, ओहन सत्यवादी एखन दोसर मर्त भुवनमे नहि छथिन। विश्वामित्र जी ओहि सभामे बैसल रहथिन, कहलखिन हरिश्चन्द्र के चर्चा अहाँ करै छी वशिष्ठ जी, महासत्यवादी महा झूठा, जा तक पुत्र नहि भेलनि ता तक ओ कहलखिन जे हम नरमेध यज्ञ करब, आ जहन पुत्र भए गेलनि तऽ दौड़बैत दौड़बैत ओ मारि देलखिन, नरमेध यज्ञ नहि केलथि, ओ तऽ एहने असत्यवादी छै। कहलखिन नहि नहि ओहन सत्यवादी केओ नहि छै। कहलखिन ठीक छै, सब सत्यवादीके आइ हम जाकऽ देख लेबै। रातिमे हरिश्चन्द्र सुतल रहथिन, कमण्डलसँ जल आनिकऽ विश्वामित्र जी आओर देहपर मे मन्त्र पढ़िकऽ फेक देलखिन। हरिश्चन्द्र रातिमे नीन्देमे देखलखिन जे हम राजपाट सब दान कए देलियै। ताराके कहलखिन जे सेव्या, हम तऽ सुतलमे सभटा राजपाट दान कए देलियै। तारा कहलखिन जे नहि, नींदके कोनो मानि नहि छै, सपना सत्य न होत है, सपना सुतलके सपना सत्य नहि होइ छै। माने राजा हरिश्चंद्र राजपाट धन दान कियो बने घाटके दास। हम तऽ आब घाटके दास बनि जेबै, मुदा हम तऽ सुतलमे दान कए देलियै, तऽ आब पुनः ओहि चीजके हम की आशा करब। तामे विश्वामित्र जी पहुँच गेलखिन। हरिश्चंद्र, किछु अहाँ दान केने रहौ रातिमे? तऽ हँ सरकार, सुतलमे हम सभटा राजपाट दान कए देलियै। सुतलमे जहन अहाँ राजपाट दान कए देलियै तऽ ऊपरसँ आओर अलगसँ दक्षिणा लागै छै, से दियौ। कहलखिन जे हरिश्चंद्रके तऽ ध्यान नहि रहलनि जे हम तऽ राजपाट दान कए देलियै, आब अलगसँ जे सोना हम हिनका देबनि दक्षिणामे से तऽ हमरा अलगसँ आनऽ पड़तै, एहि राजसँ तऽ हमरा कोनो मतलब रहलै नहि। कहलखिन कतेक अहाँके चाही? कहलखिन 100 भरी हमरा सोना आओर चाही दान, राजपाट दान केलियै तऽ अलगसँ 100 भरी सोना चाही। हरिश्चंद्र कहलखिन देव। तुरत नौकरके कहलखिन जे हिनका 100 भरि सोना आनि कऽ दए दियौन। कहलखिन हरिश्चंद्र, अहाँ सतवाजी, अहाँ राजपाट दान कए देलियै आ ताहि राजपाटमे सँ हमरा 100 भरि सोना आनि कऽ देब? तहन अहाँ कोन दानी? राखू, हम चलै छी। कहलखिन नहि नहि सरकार, किया जेबै? हम ओकर व्यवस्था कऽ कऽ आनै छी। कहलखिन ई पृथ्वी जे छल से अहाँके छल, अहाँ नीन्दमे सभटा राजपाट दान केलियै तऽ पृथ्वीके जे कोनो वस्तु भेलै से हमर छी, ताहि दुआरे अलग जगहसँ अहाँ आनि कऽ हमरा दिअ। कहलखिन ई पृथ्वीसँ एकेटा अलग छै काशी, जे शंकर जीके काशी विश्वनाथके त्रिशूल परमे शंकर जी छै, पृथ्वीसँ अलग छै। ओहिठामसँ एक मासके समय दै छी, बिक्री भए कऽ हमरा अहाँ दक्षिणा दिअ या नहि तऽ अपन चाभी लिअ, राजपाट लिअ। हरिश्चंद्र, तारा, रोहित सब चलि देलखिन काशी बिकाय लए। हरिश्चंद्र जे काशी पहुँचलखिन हँ तऽ ओहिठाम जा कऽ पहिने ताराके बिक्री केलखिन हँ। ताराके जहन बिक्री केलखिन तऽ काशी नरेश जहन नेने जाइत रहै तऽ कहलकै जे बच्चाके माय जतऽ रहै छै तते बेटो रहै छै, बच्चो ओकर ओहीठाम रहै छै, एहि बच्चोके अहाँ लए लियौ। ओहि बच्चाके लए कऽ तारा काशी नरेशके ओहिठाम पहुँच गेलखिन। ओ बच्चा अपन ओतऽ रहै आ हरिश्चंद्रके 40 भरी सोना जे घटी रहै तऽ ओ आबि कऽ काशी चौराहा पर मे एक काशी के वासियों सुन ले मेरी पुकार, मैं बिकता कोई खरीद ले होगा बड़ उपकार। वएह जे कल्लू डोम रहथिन ओ धर्म रहथिन, ओ कल्लू डोमके रूप धारण कए कऽ एलखिन। हटो हटो चलो चलो कल्लू मेरा नाम है, लाख रुपैआ के जूता पिन्हू मेस्तर वाला काम है, जाति का हूँ छोटा रुपैआ का हूँ मोटा, कौन बिकने वाला है। हरिश्चंद्र कहलखिन सरकार हम बिक्री हेबै। कहलकै तऽ की मूल्य? तऽ 40 भरी सुवर्ण हमरा दियौ। ओ कल्लू डोम 40 भरी सुवर्ण देलकनि। काशी नरेश अजी हरिश्चंद्र लए कऽ ओ विश्वामित्र जीके जे नौकर सङ्ग धरा देने रहनि नक्षत्राके तकरा दए देलखिन आओर कहलखिन जे सरकार हम कोन काज करबै? कहलकै तू मरकंटिका घाटमे अग्नि बेचबिही आओर जे केओ मुर्दा लए कऽ एतै ओकरा सवा गो रुपैआ ओकरासँ कर लेबही आ सवा हाथ कफन लेबही, तहन ओकरा मुर्दा जलबऽ देबही। आइसँ तोहर नाम की नाम छियौ? तऽ हरिश्चंद्र। आइसँ तोहर नाम हम हरिया राखै छियौ। हले ई लाठी, ई झाड़ू, ई लए कऽ ओहिठाम तू झाड़िया बहारबिही आओर जे मृतकके लए कऽ जेतै तऽ सवा टा रुपैआ सवा गज कफन लए लेबही, तहन मुर्दाके जलेबही। ओही टाइममे काशी नरेशके ओहिठाम जे तारा रहथिन आओर रोहित, तऽ रोहितके विश्वामित्र जी जा कऽ ओ जे एलखिन फूल तोड़ै लए सब बच्चाके सङ्गे ओ रोहित, तऽ विश्वामित्र जी नाग बनि कऽ डसि लेलखिन। ओ बच्चाके जहन डसि लेलखिन बच्चा मरि गेल। बच्चाके लए कऽ हरिश्चंद्र जे एलखिन अजय तारा उठा कऽ हरिश्चंद्र लग रातिके 12 बजे रातिके हरिश्चंद्र चिन्ह गेलखिन जे एहि समासान घनघोर जङ्गलमे असगर एकेटा जनाना केओ नहि छै एकर सहारा। ई लग गेलखिन, लग गेलाके बाद ई चिन्ह गेलखिन जे ओ ई तऽ हमर सेव्या छी, तारा छियै, ई हमर बेटा रोहित छी। आगि दै लए तैयार भए गेलखिन बिना करके, बिना दक्षिणाके, बिना कपड़ाके। तऽ आकाशवाणी भए गेलनि, हरिश्चन्द्र सत्यपर अटल रहू, सत्यसँ अहाँ घुसकू नहि, सत्यपर आरूढ़ रहू। कहलखिन जे नहि, 1.25 टा रुपैआ आओर 1.25 गज कफन जा नहि देबै तऽ हम तऽ मालिकके नौकरी करै छियै, हम अहाँके नहि देब जरबऽ। कहलखिन तऽ हम तब ई बच्चाके छोड़िकऽ कतऽ जेबै? कहलखिन बच्चाके हम ओगरै छी, अहाँ माँगिकऽ लाउ गऽ काशी बजारसँ, तखन अहाँ आनिकऽ हमरा देब, तहन हम अहाँके जलबऽ देब। ओ तारा चलि देलखिन माँगै लए। शंखा ओ गमखा के मर जाऊँगा, पैसा जो पाबू तो पुत्र जलाबू। हमरा जा तक अहाँ सब पाइ नहि देब या 1.25 हाथके कफन नहि देब तऽ हमर पुत्र नहि जरत। जकरा जे भेलनि से ताराके देलकनि। तारा आबिकऽ हरिश्चन्द्रके जाकऽ देलखिन आओर आगि दै लए जखन तैयार भए गेलखिन तऽ सरस्वती जी ब्रह्माके कहै छथिन देरी नहि करियौ, आब 1 सेकेण्ड देरी नहि करियौ, चलियौ काशी। विष्णु भगवानके लक्ष्मी धए लेलकनि जे जल्दी करियौ, देरी नहि करियौ, चलियौ। उम्हर पार्वती शंकर जीके धए लेलकनि जे आब देरी नहि, चलियौ। सब गोटा 56 कोटि देवता काशी पहुँच गेलखिन आओर हरिश्चन्द्रके कहलखिन धन्य छी, धन्य छी सत्यवादी हरिश्चन्द्र, अहाँके सत्यसँ अति प्रसन्न छी, माँगू जे माँगबै से हम आइ दै लए तैयार छी। कहलखिन सतयुगमे जाहि प्रकारके धर्मके जाचना अहाँ केलहुँ तऽ हम डोमके हाथसँ बिका कऽ अहाँके सत्यपर आरूढ़ रहलहुँ। हम एतबे माँगै छी जे कलयुगमे कोनो मनुष्यके धर्मदण्ड नहि देबै, जकरा देबै तऽ राजदण्ड देबै जे ओ बर्दाश्त करत, धर्मदण्ड केओ नहि बर्दाश्त करत। बोल प्रेम सत्यवादी राजा हरिश्चंद्र की जय।